लगबैत रही एके ठिना बेच लेतियै धान मोटगर पैसा आबिते सुतले ने तोरा चाही। सुतले ना चाही करै छै कहिया सुतले ना देबै? तोरा कहियो विश्वास भेलो हमरा बात के? कहियो कहियो विश्वास केना विश्वास तऽ कमै छै हमर रंग करै छै हम अभी बुझबै है। रग तोड़ै छी 2 दिना गेली तऽ आध मन धान देलको। हमे एक दिना गेलियै मालिक में धान काटे ला 5 किलो देना छै। बना देखियौ ना हमरा कते देना छै देखियौ ना। तोर तऽ मुँह ठोरो देख के दए दै छौ बेसी का। अहाँ केना मुँह ठोर नहि दै जाउ कोइ बेसी बुझै छै। खुदरा एखन धान के पैसा देतै बेसी का कहू। हां भला ने तऽ हमरा छै ने एक बार चलू ने हम अपन बेचबै। अपन कमेलहा अपन अपने अहाँ बेचतै। कमेलहा अपने बेचब अपन हमर। फेर तऽ हम व्यापारी शुरू केलियै आ साइत जे केलियै तऽ सिर्फ 1 बोरा धान के हमरा पूंजी छै, लेकिन ई व्यापारी लोग के चूस चूस के ठेक के 1 बोरा पूंजी में 2 बोरा धान किनै छियै। आब ने 1 मन धान के 30 किलो बनबै छियै। आब ने किनलियै अखनी एतेक आब छै टक्का हम अपन अजमा के राखने छी। एहि बेर तऽ हम यावन भेल ठीक छै। आब तेरी वाला एते धान किनलियै आ की कहै छै आब तऽ अखनी तऽ छै नहि, देखिए छै हमरा कते बड़ा धानके टका आइ कते किनबै। छै छै भए जेतै एते ठकि ठकि कऽ हम लगभग 10 बोराके पूंजी बनी। हमर नाम भिखना व्यापारी छियै ने, नामो भिखना छलै तऽ पूंजी नहिए, ठकि ठुकि कऽ जमा केलियै तऽ महाजन आर फेकन महाजन बनलियै। आब ने आब लोग कते लए कऽ एतै, आब एकटा के हम घुरि कऽ नहि जा देबै तऽ साड़ी खरीद लेबै हम, देखल जेतै। अखनी तक आइ वएह छै जे अखनी तक के साइतमे एलैए नहि, खाली आइ 1 मन धान जे एल छै से आब देखै छियै हेबे आबै छै, बुझा पड़ै छै आबि रहल छै। अच्छा ठीक छै, ताबत नहि हेतै तऽ हम अपन पैसाके गनै छियै, बुझा पड़तै बड़ी एकदम धान लेना छै। के अपन कमेलहा अपने बेचबी तऽ? हाँ, अपन कमेला अपने बेच, अपन कमेला अपन, आब हमरा कमेला हम हमरा जैकेट आनि दियौ। सबटा 5 पसेरी हेतियै बेचतियै, तोरो लए भए जैतियौ हमरो लए भए जैतियै। जा केहन छै नहि देखै छी तू? माने हमरा दम छै ने, अहाँके माने 5 किलो धान देने यऽ, चलू। घर से लए कऽ बाहर तक विवादे करे मना रहै छै। या तऽ छी ने गो। आहा चटीदार गो। आ राम खेलन रे। हाँ। ए, ए। तू ना आइए। लीप के या ना लीप के देखै छी ने, धनिक आदमी के देखै छी डोरियो पर रहै छै केवाड़ चौकट लग। पकड़ू ना। ए, अरे, रे, राख बात ने, नहि बुझै छी, सबटा टका हम ओहि सबमे लगा देबै। हे, देखी जे। रह ने रे, वदा धमौर लै छै किए रे? तोरा के धान बेचबे ग्राहक जोगा लक्षण छौ तोरा के कि नहि छौ? ए, पैसा गनै छियै तऽ एना कहि धमौर लेला लोग। गन ना नीचे से। जकरा न तकरा कहै छै कि बोरा बोरा जकरा न तकरा कहै छै रोटी खाओ। अपन है। हमर धान तोलो ने पहिले। हे तेरी भला न एहनो ग्राहक होइ छै हौ, पैसा गनै छियै तऽ करै छै पैसा ग्राहक। बाद में गनबै। महाजन। रह ने रे। एगो बाजार जेबै हमरो के बेर भए अरे ई के छै एकरा ठोर पर बड़ी पकै छौ रे? हमरे भनसिया छियै। नहीं एहना ठोर लबना भनसिया तोहर रे। तू नहि बुझै छी, लव लव धव छै ओकरा नहि। रह ने बाबा कहै छौ तौलै। बेसी दूर धान तौलबै कि नहि तौलबै? अरे बाबा रह ने हो। ए, चल धान लाग, चल धान। ए, रह ने, तू आबै ना, एहि गाम में छै कोन चटीदार छौ? हाँ, चलू तऽ बाजार में बेच लेबै, ले पकड़ू। बाजार में इतने दूर में घाम गेलियै है, बाजार लए के जा चलू, सकबै। लए चलू, गाड़ी सिटी रिक्शा भाड़ा कऽ लेबै, चलू। सिटी रिक्शा दिमाग खा जाइ छै, कतबो कहै छै विवाद नहि कर, कतौ जाइत आबैत गेला हर हर खटखट नहि कते है बजबे तोरा और धान के? तौलबा। ए, धान राख ने तौलबै। पैसा राख ने। कने नहि देबही तोरा के पैसा, टका। तखन नहि छौ पैसा। हमरो आर के दए दिहऽ तब अपन पैसा गनै नहि। रह ने हो बाप रे धान बाप, हे तौलबा। कोन गाम के चोही रे? तोरा गाला मिलबै में कोनो दिक्कत वएह नहि छौ। बात बुझै वाला लोग बुझै वाला छोड़ दे, नहि छै। मिलबा दे ने। रह ने हँ, बाबा। नहि कर। रह ने दे। चट ना कर, हमरा बेर भए जेतै। पैसा छीन के भाग भी जिया देतौ। ए बाप रे, गाम घर में लोग नहीं छै, छीन के ले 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 भए गेल। ले ले ला। भए गेल। अहाँके ने हाँ मिलले आ आ, कते छ धान तोरा रे तोलले धान छै की तोल कते? ओहिमे एहिमे आध मन छै एगो चारि दिना ए दुई दिना हो गेल रहा हाँ। ओकरा आध मन देलकै हमे एक दिना गेलियै ने धान काटे लए तऽ 5 किलो देना छै तोले छै 5 पसेरी छै बे ई बुद्धि हमरा नहीं सिखा रे तब तो तोहर बोली लड़बड़ै छै एगो अपना घर के नहि छै कोनो झूठ बाजै अपना छियै। घर के नहि छौ तऽ हमरा फैक्ट्री में टका नहीं उपजै छै रे तोल ले विश्वास नहि छौ तऽ तोल विश्वास ले। की एठना बैठल छियै हम तोरा कथी लए हमरा तरजू ये, तौले नहि से दान, हमरा धान किलो तौले से नहि धान तौलो। हमरा पैसा नहि बुझ लियौ सब हमरा किछु। बुद्धि नहि ऐ रे तू हमरा सिखबा आबै छी धान तौलले छौ तोहर शपथ कहै छौ तोहर शपथ हे ई ए रे रे हमरा लक्ष्मी में तोहर ई देखी तऽ खून ए खून आइ कता या नहि ए टांग भिरा दै छौ रे जार से ठक ठक कापै ठक ठक कापै छौ ठक ठक तऽ हम ही देबो ओकरा सुटर अपनो रे एकटा जैकेट लेबै जैकेट लेबै तऽ जैकेट देबै ले ने धान तू देबही धान तब ले ने ने धान लेबै बस। कते कहली छौ ओहिमे एहिमे 5 किलो छै तौलल छै ला तौल ए, तौलल धान के साँझ तौललक तोहूँ अछि ने गो रह ने रे ओते हरा हरा दै छियै दही ने रे धान तऽ लुरि छै ने कथी लगा देना छै दही ने रे मुल्कक चढ़ै छौ गो दही नहि कतऽ से दही ने रे की कर देन छै यौ आँय नहि भेल कहाँ भेलो रे रह रह भए गेलो भेलो ने रे देखी भेलो ने हाँ भेल हाँ ये एक ले दही दुई तौल में घटि जेतै सबटा हमरा उठबऽ दे घटतै कथी लए एतना ठकिया नहि लोक कहै छै ओकरा लग जाइ छी मुल्कक ठकबै रे तोरा हमरा सने व्यापारी ईमानदार कतऽ भेटतौ रे हमरा संग लोक तोरा ठकि लेबौ आँय? ले भेलो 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 बना। दुई भेलो एहिमे 3 किलो कतऽ से हेतै अरे एहिमे कतऽ से हेतै तोहर जे छै ने बुझै छी कुछो कि नहि बुझै अरे ई के छौ रे ई तऽ ई कोन दिन जात कलाम नहि छी तू रे ए कते भेलो ए नहि ए नहि एकटा ए नहि मारै छी तोरो के भाजी मारै ले एलियै रे धान कते भेलो 2 किलो ओहिमे भेलै आ ई कते आधा किलो भेलो अरे ए नहि रो ई ककरा लाभ नहि छी संगमे रे ए छोड़ न दे तू कत ए देखी तऽ नहि ओना करियो नहि कि दइयो ना ए उलाउ चुलाउ कर भीतर बाजार वाला। हम कहै छै धान तौल देला तऽ बेस रहू ना एते भाला में धान तोलबै ई ले छै कनि खाँचि के बैस ई खै बैठे बैठे वाला छै ई गला छै हमर देखी देले गला में एना करतो तोहर खेला बिकना के गा ए तऽ कथी कर तू देखी ना आधा किलो 5 किलो धान अखनी तौल के गिरहत देलकै गो रे छड़ा तू हमरा बुद्धि सिखबै छी रे ए तोरा बुढ़बा नजर आबै छौ हम सब सबक नारा हम ही छै फेर ये ने हे देखी देखै छी रे ए नहि भीड़ तो तोरा अरे तऽ केना नहि भिड़तै सब टका लए लेलकौ रे हाँ ते हे तरी केना से झोल करै छी तू केना के चालू कर छै रे हे? देखी तऽ हे देखी नहि हम नहि। नहि पैसा हे तरी हला में देखी ने रे तोरा टका छलौ आ धान बेचे अबती टका रहितो तऽ टाका रहे ओकरा देना रहे नैहरा में तोरे कहला से देने रहे देखी तऽ लेम पैसा कतऽ देखै छियै कहाँ छै पैसा? कहै छौ देख ले। लेबी तऽ बियाह देखी हे देखै छी बौ पैसा। अखनी हम तोरा संग सर्च करू हे तू तो बोला से आइ झोल रे लगबैत रहै तोरी वाला में एकटा झोले हम पैसा देलम सब करू ना हमरा छोड़ू ना नहीं छी। जा हे, ले लिए पैसा ओकर ना हम नहीं लेलहुँ पैसा उल्टा चोर नहीं बनबै छै तोरी वाला में हाँ? कुछो बुझाइ छै कि आप जरा ना आरो हाथ छोड़ देबै पैसा पूरी जेतै हाथ छोड़ ना कहै छै ना हाथ छोड़ हाथ छोड़ देबै छोड़ पैसा ना, हमे छियै अरे मुंह से फर फर थूक उड़े कमर में हमरा भी हाथ छोड़ ना रो नहीं रे हाथ छोड़ ना तू हाथ छोड़ देबै पैसा बुरी जेतै तोरे कर पैसा आरो मोर महाराज। हमरा से लगबै छी आधा से लगबै छौ नहीं रे हम संग सरच करबै ना चलो आहिरो तोरी रह ने रे पैसा बुरी जेतै पैसा बुरी छोड़ ना हमे छियै नहीं ना रह ने रे तोरा संग सर्च करबो पैसा चोरे लियो का हम नहीं चलिए पैसा नहीं रे नहीं छोड़बो। ए, हमर बात तोरा चोर नहीं बुझ पड़ै छ आरो तोर एक तऽ साध कहिया के भेलो रे साध नहि छै अरे ए गरीब छियै हमे अलग बात छै लेकिन चोरी तोरा पैसा रहितो तऽ धान में तऽ हे देखी हे देखी हे देखी नहीं रो नहीं छोड़बो रो चलू ना नहीं छोड़बो धान तोहर मन पपिया छौ तू अगर हाथ छुबै छी तू अपनो मन का विचार करी विचार छोड़ रुइया उड़ रे हने रे रुइया उड़ गेलो। ई छोड़ा जबरदस्ती है देखी। हम अपन धान नहीं बेचबै, हम अपन धान हे नहीं देखिए। बेचबै, छोड़ ना दे। हम अपन धान नहीं रह रे रे। बेचबै, हम अपन धान नहीं बेचबै। ए रो तो हे रो रह रे रे। कथा? आ हे गु देखा हो आ चोर हो। कोन चोर है कोन आहे चोर हाँ आहे कोन चोर बाप हो चोर झोर हो। लगबै छी तू झोर लगबै छी। हो चोर देखला। जिंदगी भर ठक के खेली अखनी 5 किलो धान का। अरे, अरे। एगो छी काका गो। अरे दिन का डाकू छी तू रे। कोना गेली गो? अरे तोरी भाला में लोग तो ओए, सोझे कोई, सामने कोई देखै छी आउ देखा हो। कोना छी गो? ऐ, अरे कोना गेलो तोहर कनिया छलो की भेल? हाँ? हमरा हमर बाप तू अवधेश लगबै हेलो छी। हमरा महिला से फैला पड़ गेलो। महिला सब ए हमर भैया चोरनी नहीं हेतै कहियो। हाँ, हेगो तू ए बाजार वाली पलहा के पूछी। ये ले सुनू ना। पलहा के ए, पूछी। या ना एक दे या ना तऽ हमे चेतबै यहाँ टेंशन लै छियै या ना। पलहा के पूछी एक रति कहै छियो हमर पैसा सबटा। ओकरा पैसा दिया ना दियो ओकरा अखनी हम देखा दै छियै 5 किलो धान तोलल छै ओकरा तऽ अखनी बाप से भेंट करा देबै हम। लेना छै पैसा। दए दियौ की हेतै हुनकर पैसा लोभ नहि करी छै बुझलियै। ओहिमे के राखि दे। अरे तोरी भला बना छन। बाप रो वही तऽ दिन का डकैत। तें तऽ तेहन मनुष्य अभी ना जकरो ना तकरो तोरो हमरो के इज्जत नहि छै गरीब छियै तऽ हैं कमे के नहि खाइ छियै। पैसा ले लेने छै तऽ। की भेल रे? पैसा हमर बौरिया के देलन छै कहै छै कि नहि लेना छी। बोलो तो, बोलो तो। अरे हमरा ये झोरा में टका छै। आयो देखियो, देखियो टका छै। तोरा नजर काम करै छ हे तो तोरा झोरे में आ बोले छी तू हमरा बस। जगह काका हेरो बा, हेरो हेरो। ये ले या हेरो ये ले या। हेरो राम खेलौन आ बूढ़ भेल जे नजर कम भए गेलै हमरा। ये आदमी के कहै था हमर बहरिया के कहै छलै पैसा चोरा लेलकै छै ने पैसा एकर बाप लजर पैसा तऽ सबटा छेबे केलै। लजर कम भए गेलै। 5 किलो हमरा कहलियै जे हम ई लए लेलक। दो नहीं हमरा कोनो दुख छै अब जसो लगा देलकै हम सहि लेबै। 5 किलो धान हम झोरा में तौल के हमरा गिरहत देना रहे। हाँ। आ देखी ई कहै छै 2.5 किलो भेलै तू एतना रह तौल। अरे नहीं नहीं तब ओकरा अरे चेक कर। एकरा तौलबै अखनी फेर से अपना से अरे तौल। रहू रहू रहू। नहीं नहीं से तोला अरे पड़तै ने। तोरा सोझा में तौल लियो क्यों? नहीं हम बुझै छियै ओते। एगो तू डंटी पकड़। रहू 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 रह ने रे अना कहू उचिन पकड़ ना तू डंटी। अरे ले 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 ले, हम चेक करै छियै। रहू नहीं हो। ना तो देखा तो दो। आहे रे बाबा नहीं बुझाई जा। अखनी 10 गोरे में तू व्यवहारम करै छली हमरा। रह न हो। हमरा तो मकर पैसा तो अरे घरे में। पैसा रहै छै झोरे में मन छौ पपिया अब 10 लगबै छै लोक के। तो लिए दिया ने यौ की हेतै? तोरा ए, मन शुद्ध छौ तौल। अरे तोरा सोझ है में तौल। फेर से तौल भी रे। हाँ। रह न त तौल दे चोरी रह न। हम अब तौल आहे रहू ना। ना ना तो तो अपने तौल दो। हम- ना ना हम तो ए फजल नहीं कर हम ही तोलबै। अरे बाप ए फजल नहीं कर हम ही तोलबै। एकटा पड़तै हल्ला। झगड़ा नहीं रह न हो तोरा नहीं हेता तौलल रह न। आहे रे, बेमार के ले लेतै। अगर मतलब तू बेमानी करै छी हम बेमान दही तौलतै। दही नहीं छै अखनी हमरा घर एकरा में। तरजू दही अरे ना। नहीं रो तोरी भाला। कैसन तरजू दही? रह न ओए रो। ओ झगड़ नहीं ओए, कर एना बात के दिना बुझो पहिलो। तरजू दही एक जा रह रे रे, रह। भी तू पकड़ ना पकड़ ना ये पकड़ ना चीर ए, देबै। झगड़ नहीं कर हम छबे के लिए ते हल्ला हो। राग चीर देबो तोरा। ए, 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 झगड़ नहीं कर हम छबे के लिए। ए, नहीं मारी नहीं मारी नहीं मारी। चीर दियौ। की भेलै झगड़ा नहीं कर एह, झगड़ा एह, नहीं कर। यही नहीं होइ छै यही नहीं होइ छै चचरा। चीर दियौ। हाँ? चीर दियौ। रो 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 की भेलै की हमरा भेलै? चोरी बना। ए, चोर नहीं है एहि लोग के नहीं छै एहि लोग के नहीं छै बात। रो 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 चोर बुझा दे नहीं। बात बुझा दे झगड़ा चोर बजैया जोर से। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे। मुड़ी मचा रहा। चोर बजैया जोर से। यौ झगड़ नहीं करू दे दियौ 5 किलो के। नहीं पुरता रहा। दोसर ठिना तौलेबो तोरा यहाँ पर निवेदन देबो तू रह न तोरा हम तौल दै छौ। कथी तौल दे? आ सुनू ना सुनू ना धान ले ले पैसा ले। और धान छलै हमर एहिठिना। ना एकोटा धान दे। हाँ। एको टका दो की एको एहि ले लूटी करै छी रे। काका टका नहीं देबो अखनी। ई सब ठकि ठकि कऽ नहीं तोरा ई चौकीदार लूटी सब। करै छी। आब आब हम सब हमर टको लए लेबही धानो लए लेबही। तू ठकलिही तै के डन में तोरा ई चखा गेलो। आइ दिन से तू डंटी पकड़ के एहन गद्दार काम करबी गलत काम करबी तोरा पर के विश्वास करतू? ए ठक आदमी। तोरी भला में ओए, देखी। हाँ, रुक। की रे भिखन का नहीं, नाम तो एकरा लोग के भिखन भिखन। अरे तोरी में है तोरी भला में तोरो के सुन, सुन, हे। जेना बुझावल से ये कमान धान का याद है नहीं बनबै छै। यो बुझता तोहर रोजी रोटी मरि जतऽ। अरे तोरी एना के दिल करै जाओ। हे अब मोबाइल एकरा के निवेदन देबै एना नहि नहीं कही। तो तोरा कसम खा पड़तो आइ दिन से हम कहियो ठक फुसिया काम नहीं तेरी करबी। भाला में कसम के कह हमें धान छले रे कोन धान रे असली गोरा में नहीं छे बात और हम गाम पर धान फला से हाथ तहाँ लग कोई धान नहीं दे तेरी भाला में सोच के आदत है तोरा एकरी सोच के आदत हो। अरे तेरी में पैसो ले ले के धानो ले न जे ए, नहीं, नहीं। हमर बहू छियै हमर जूते में नहीं उछलै छै तोरा जूत में चलतो नहीं छोड़ तू अरे तैया रुको ना, रुको ना रहा 5 किलो धान रह ना तोरा पैसा शहर मिल बाजार जेतै के रुको, छियै रुको। शहर बाजार के बुझै छै अरे तेरी के त बुझ के पड़ौर भए गेलो रे पड़ोर भए गेलै ए, हम हाँ? कहै छै, देख। तोरा सन सन के कीनै छै बेचै छै सब दिन। अरे या ना नहीं करो ना सुनो ना नहीं ना कर के धक्का मार दो मना नहीं कर ए, 5 किलो धान के पैसा दै छै ओकरो व्यवहार मरि जेतै लोग बुझते गाम पर तऽ ओकरा कोई धान नहीं अरे देतै ई की करे ले भिरा देली भरि दिना धान कटलियै तऽ 5 किलो धान देलकै आ तकरा तू बनेलही 2.5 किलो। ओ धान भरि दिना चलै छै तब नहि छै। एक मन धान के याद मन अहिरो तोरी में। नहीं नहीं ए, धान छोड़ दो चटीदार पैसा दै छै तऽ अच्छा। अरे बाउ नहीं देबै धान तऽ हमर पैसो टा लाल दे दे। झोरा छोड़, पैसा लेना छै मुल्कक, चल ना। अरे थो नहीं देबो, तू निवेदन कर। पैसा मोबाइल हेरो। निवेदन दिए, चल। हेरो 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 तोरी अरे नहीं हेरो अरे देखा तऽ हमर पैसो लेने अरे हने रे अरे तोरी हराम गो।